अपना सभक ओहिठाम मिथिलामे संत परम्परा प्राचीने कालसँ रहल अछि आ अनेक संत आ भक्त कवि लोकनि अपना सभक बीच छथि, जेनाकि लक्ष्मीनाथ गोसाइ भेला, मंगनी राम भेला, राम स्नेही दास भेला। तऽ एहि संत परम्परामे समस्तीपुरके एकटा संत भऽ गेल छथि। समस्तीपुरके एगो छथिन स्नेहलता। स्नेहलता अत्यन्त विख्यात छथि, खास कऽ रामकथाके जे वैवाहिक अंश छै, सीता आओर रामक विवाह प्रसङ्ग, ओहि प्रसङ्गके लऽ कऽ ओ अपन वैदेही विवाह संकीर्तन नामक ग्रन्थक प्रणयन कयलनि आ सङ्गे सङ्ग अपना गाममे ओ से निरन्तर जावत धरि ओ जीवैत रहला तावत धरि सीताराम विवाह संकीर्तन करबैत रहला आ अखनो ओ परम्परा जे छै से चलि रहल छै। स्नेहलताके जे गाम छनि से छनि डरोरी। ओ दरभंगासँ जे समस्तीपुर दिस मार्ग जाइ छै ओहिमे कल्याणपुरसँ उत्तर दिस करुआ चौक छै। करुआ चौकसँ करीब करीब 2 किलोमीटर पूब दिस जखन जायब तखन स्नेहलताके गाम डरोरी भेटत। और डरोरी अत्यन्त प्रसिद्ध भऽ गेलै खास कऽ स्नेहलताके लऽ कऽ। आओर स्नेहलता जे ओहिठाम सीता विवाह राम सीता विवाह संकीर्तनके जे जन्म देलनि तकर कारणे ओकर विशेष प्रख्याति भेलै। हुनका गामके सम्बन्धमे कहल जाइ छनि जे मिथिलाञ्चलके अमर गोदमे बसल छै गाम डरोरी, जहाँ सियाराम के जोड़ी। सरिपहुँ ग्राम विदेह नगर छै, जहाँ विदेह जनक के घर छै, जनक दुलारी के नैहर छै, पुरजन प्रीत न थोड़ी, जहाँ सियाराम के जोड़ी। वस्तुतः ओना सीता विवाहके संकीर्तनके गायन जे छै से अयोध्यामे, ओकर बाद जनकपुरमे, बक्सरमे आ डरोरीमे मुख्य रूपसँ मनाओल जाइत अछि। ओना एकर प्रचलन आब से एकटा ग्राम मने संस्कारके रूपमे से सर्वत्र मिथिलाञ्चलमे प्रचलित अछि आ मिथिलाञ्चलके बाहरो प्रचलित अछि। ओहि गामके ई निवासी छलाह हेँ और वस्तुतः एकटा सामान्य गृहस्थ परिवारके लोक छलाह हेँ और लगभग 1909 ईस्वी हिनकर जन्म मानल जाइ छनि और 1993 हिनकर देहान्त भऽ गेल छलनि हेँ। अब ई जे छै से वैद्यक वृत्ति कऽ कऽ समस्तीपुरमे बल्लीपुरमे रहि कऽ ई वैद्यक वृत्तिसँ अपन जीवन यापन करैत छलाह। मुदा हिनकामे आशु कवित्व छलनि आ ओहि आशु कवित्वके प्रयोग ई भक्ति परक रचनामे कयलनि। हिनकर जे भक्तिपरक रचना छनि ताहिमे राम, सीता, हनुमान, कृष्ण, शिवशंकर, भगवती, भैरवलाल इत्यादि अनेक भगवानसँ सम्बन्धित गीत सभक ई रचना कयने छथि आ ओ गीत सब जनकण्ठमे ततेक प्रचलित भऽ गेल जे आब तऽ एहनो कहल जाइ छै जे विवाहक जे काज होइ छै ओहि विवाहके काजमे खास कऽ जावत धरि स्नेहलताके गीत नहि गाओल जाय तावत धरि जे छै से विवाहके मने पूत नहि मानल जाइ छै, पवित्र नहि मानल जाइ छै। आओर मिथिलाके गाम गाममे सकल नारी कंठमे से हिनकर गीत प्रचलित छनि। जेना अठोंगरके गीत लिअ, आई धनमा कुटाबू चारू बरवा से, बनि ठनि बर अयला अवधवा से, अत्यन्त प्रचलित गीत छै। तहिना जे छै से विवाहके जावन्तो विध होइ छै सब विधके लेल से ओ राम सीता विवाहसँ सम्बन्धित गीत ई गीतक ई प्रणयन कयलनि आ ओ गीत सबटा जे छै से अपना सभक जे वैवाहिक संस्कार होइ छै ताहि संस्कार सबमे एकरा व्यवहारक गीतक रूपमे ई प्रचलित अछि। आ आ सम्पूर्ण मिथिलाञ्चलमे नारी कण्ठमे आओर कीर्तनिया लोकनिक कण्ठमे ई व्याप्त अछि। से कहक चाही जे ई ततेक व्यापक भऽ गेल छथि स्नेहलता अपन एहि गीत सभक कारणे जे हिनका एकटा परम भक्त तऽ मानले जाइ छनि, सन्त तऽ मानले जाइ छनि, सङ्गे सङ्गे एकटा गीतक प्रणेताके रूपमे सेहो ई विख्यात छथि। स्नेहलताके जे रचना सब छनि तकरा हमसब से 4 कोटिमे बाँटि सकै छी। एकटा तऽ छनि हिनकर वैदेही विवाह संकीर्तन, जाहिमे सीता आओर रामसँ सम्बन्धित, सीता आओर रामक विवाहसँ सम्बन्धित गीत सब जे छै तकर प्रणयन जे ई कयलनि से जकर संख्या कि मने अमित कहल जा सकै छै, मने सैकड़ो गीत छनि हिनकर। तकर अलावे से हिनकर छनि एकटा विनय पदावली। ओहि विनय पदावलीमे खास कऽ विभिन्न भगवान सबसँ सम्बन्धित से शरणागति भक्तिके पद सब छनि। दोसर जे छनि हिनकर से छनि झूला संकीर्तन पदावली। तऽ साउनमे जे झूला पर्व मनाओल जाइत अछि तऽ ओहिमे शिवके झूलासँ सम्बन्धित, रामचन्द्र जीके झूलासँ सम्बन्धित आओर कृष्ण जीके झूलासँ सम्बन्धित पदावली सभक ई प्रणयन कयने छथि, जकर संकलन छै झूला संकीर्तन पदावली। तहिना जे छै से शिववाणी संकीर्तन लिखने छथि आओर शिवक विभिन्न मने पारिवारिक व्यवस्था, नचारी आओर महेशवाणी दुनूके ई से मिला कऽ खास कऽ कयने छथि शिववाणी संकीर्तनक रचना, जकर संख्या सेहो अपरिमित अछि। एकर अलावे हिनकर जे छनि एकटा चेतावनी संकीर्तन कऽ कऽ किछु पद सब छनि, जे पद जाहि पद सबमे खास कऽ एहि संसारके जे असारता छै ताहि असारता पर मे विचार करैत से अनेक तरहक पद लिखल गेल अछि। जेना राम नाम बिनु एहि कलियुगमे बड़ बड़ गंजन हेतौ रे, कहियो जन्म भरि पेट नहि भरतौ, विपत्ति पर विपत्ति सतेतौ रे, बात पित्त कप तीनू दुश्मन अपन अंतकाल ठुठिएतौ रे, दुनिया दौलत माल खजाना सब पर ले रहि जेतौ रे। एहि तरहे संसारक जे निस्सारता छै ताहिसँ सम्बन्धित पद सब चेतावनी संकीर्तनक रूपमे ई बनौने छथि। तऽ एहि तरहे देखै छी जे हिनका द्वारा विभिन्न अच्छा अपना सभक जे लोकगीत सब अछि, सोहर अछि, समदाउन अछि, तऽ एकरा सबके प्रणयन सेहो कयने छथिन। पराती छनि हिनकर बहुत प्रसिद्ध पराती सब, बहुत कहक चाही जे लोकप्रिय पराती सब सेहो छनि। ई एकटा जे छै से सीतावतरण नामके मने छोट छिन कहक चाही जे खण्डकाव्यके सेहो रचना कयने छथि। ओहि खण्डकाव्यके सबसँ बड़का विशेषता ई छै जे ओहि खण्डकाव्यमे सीताजी केना अवतार लेलथिन विष्णु लोकमे, विष्णु आओर लक्ष्मी महालक्ष्मी जे छै से आपसमे विचार कऽ कऽ केना मृत्यु भुवनमे सीता आओर रामक रूपमे आबि कऽ से मने अपन लीला विहार कयलनि, तकर एकटा कथा देल गेल छै जाहिमे खास कऽ सीताक जन्म के जे कथा छै ताहि कथाके अत्यन्त सुष्ठु, अत्यन्त नीक कहक चाही जे मने कथा बना कऽ से ओकर प्रणयन कयल गेल अछि। आओर ई से कथा बहुत कहक चाही जे हिनकर कवित्व शक्तिके एकटा विशिष्ट उदाहरण अछि। तऽ कहल जाइ छै जे तेज पुंज नव बालिका, सीताजी जखन जन्म लै छथिन ताहि समयके एकटा वर्णन देखियौ जे तेज पुंज नव बालिका सुन्दर दिव्य शरीर, देख सिरा और मध्यमे भेला जनक अधीर, देखि रूप मूर्छित सकल ज्योतिपुंज आकाश, कनक वरण तन तेजमे चौदिस दिव्य प्रकाश, अष्ट सखी सेवित सुखद रूपक राशि अतुल, सची शारदा इंदिरा अग्नित हिमा झूल, विधि हरिहर सब सिद्धि जन वेद जोड़ने हाथ, गदगद हे स्तुति करैत मिथिला भेल सनाथ। तऽ एहि तरहें केवल गेय पदावली के अतिरिक्त जे हिनकर ई खण्डकाव्य भेटैत अछि एकरो अपन अलग एकटा महत्व छै। गेय पदावलीमे जखन अहाँ देखबै तऽ खास कऽ जेना मिथिलाके सम्बन्धमे जे हिनकर एकटा स्नेह अनेक हिनकर पदमे भेटैत अछि, जेनाकि भूमण्डलके अमर गोदमे मुस्काहट सुन्दर मिथिलाके, ममता भरल सरस रजकणमे मचलाहट सुन्दर मिथिलाके। तहिना जे छै से धन्य अनन्य हमर थिक मिथिला अकथ महात्म कहल न जाय, विधि हरिहर सुर नर मुनि किन्नर जकर प्रशंसा करत अघाय। एहि तरहे जे छै से मिथिला आओर मैथिलीके प्रति जे हिनकर मने आत्मानुभूति छलनि, जे स्नेह छलनि, जे आपकता छलनि, से हिनकर अनेक पदमे से व्यक्त भेल। तहिना जे छै से ई कहै छथिन जे घरहीमे हमरा चारू धाम, हे हम मिथिलेमे रहबै, साग पात खोँटि खोँटि दिवस गमेबै, हे हम मिथिलेमे रहबै। एहि तरहे अपन जे जननी, अपन जे जन्मभूमि, तकरा प्रति जे एकटा आपकताके भाव से हिनकर पदमे अत्यन्त सुष्ठु रूपमे व्यक्त भेल अछि। तहिना कृष्ण भगवानके पनिघट लीलासँ सम्बन्धित किछु पद हिनकर जे छनि से अत्यन्त सुन्दर भेलनि हेँ। जेना करी सोलहो श्रृंगार गोपी चलल हजार, लेल गगरी सम्हारि पनिघटबा पर, नन्दलाला के बजा लेल अपना लग कऽ बैसा लेल, सब करब सजाय पनिघटबा पर। तऽ एहि तरहे देखै छियै जे स्नेहलता विभिन्न प्रकारक गीतक रचना कयलनि। तहिना जे छै से शंकर भगवानसँ सम्बन्धित जखन गीत हिनकर देखबनि तऽ किछुओ न लेल बिचारी हिमाचल, किछुओ न लेल बिचारी, नारद बाभनसँ कयलनि यारी, बरखोज अनलनि भिखारी हिमाचल, बरखोज अनलनि भिखारी, ओहि भंगियाके बारी न झारी, पर्वतके ऊपर घरारी हिमाचल, भांग धतुरके करैत पुछारी, बसहा बरद असबारी हिमाचल। तऽ एहि तरहे एक अत्यन्त सहज भाषामे मने लोक जे मिथिलाके जनताके हेतु जे प्रचलित भाषा अछि ताहि प्रचलित भाषामे ई विभिन्न प्रकारक गीतक प्रणयन करैत रहलाह। मुदा ई छलाह है एकदम आशु कवि छलाह है। जखन मोन भेल कोनो व्यक्तिके कतहु मूड़न छै, आब ओकरा जे छै से नव गीत चाही, तऽ नव गीत चाही तऽ स्नेहलता लगमे गेल, स्नेहलता तुरंत जे छै से कहै छलखिन हेँ जे ठीक छै अहाँ कनिक देर रुकू, हमरा सरस्वतीके जखन आवाहन भऽ जायत तखन हम अहाँके बजा लेब आ तहन अहाँ लिख लेब। आओर कनेक कालके बाद फेर ओकरा बजबै छलखिन हेँ आओर गीत लिखा दै छलखिन हेँ आ ओहि गीतसँ, ओहि नव गीतसँ से बच्चाके मूड़नमे स्त्रगण सबके गयबाक मौका भेटै छलै। वैदेही विवाह संकीर्तनके जे प्रारम्भ केलनि अपना गाममे तकर एकटा अलगे कथा छै जे एक बेर ई जनकपुर गेल रहथि अपन मण्डलीके लऽ कऽ आओर ओहि मण्डलीमे ईसब चाहैत रहै जे हमहूँ सब ई कीर्तन कऽ कऽ जनकपुर धाममे से सीताजीके वैवाहिक विवाहके जे उत्सव मनाओल जाइ छै ताहि उत्सवमे हमसब हमरो भाग लेबाक, हमरो सबके मण्डलीके भाग लेबाक मौका देल जाय। लेकिन ओहिठाम जे छै से नेपाली सिपाही सब हिनका सब सङ्गे से किछु ज्यादती केलकनि आ ज्यादती हिनका सबके जे छै से अवसर नहि देल गेलनि वस्तुतः ओ अपन कीर्तन प्रस्तुत करबाक लेल। ताहिसँ हिनका मोनमे जे ग्लानि भेलनि ताहि ग्लानिके फलस्वरूप ई जखन ओतऽ सुतला तऽ हिनका स्वप्नमे सीताजी एलखिन आओर सीताजी कहलखिन जे कि अहाँ कहियो एहिठाम से सीता विवाह देखबाक लेल नहि आउ, हम जे छै से हम अपन विवाह पञ्चमीमे जरूरी गामेमे आयब, अहाँ अपना गामेमे ई आयोजन करू। आओर ताहि दिनसँ ई एकटा संकल्प बान्हि लेलनि आ अपना गाम जखन घुरला तकर बाद सब वैदेही विवाह संकीर्तनके प्रचार प्रसारमे लागि गेला। अपना गाममे तऽ करिते छलाह संकीर्तन आओर सङ्गे सङ्गे ओहि गीत सब गीतक प्रणयन करय लगला आओर ओहि गीत सभक माध्यमे सम्पूर्ण मिथिलाञ्चलमे ई सीता विवाह संकीर्तन सब सभक अनुगुंज होइत रहल। ई जे छै से आशु कवि कतेक छलाह है तऽ जते जाथि आओर जेहने अवसर देखथिन ताहि तरहे जे छै से गीतके प्रणयन कऽ लै छलाह। एक बेर ध्रुवगामाके सती स्थान पर गेल छलाह, तऽ ओहिठाम जे छै से सतीजी परमे गीत बनौलथिन। सतीजी बसैत मोर ग्राम गे बहिना, महिमा कहल नहि जाय, श्मशान लग विपरक तरोवर के कह कतेक पुरान गे, पूरा पोखरि बाट बीचमे बड़ सुन्दर स्थान गे, सतीजीक पुत ओहिठाम गे महिमा कहल न जाय। तऽ जखने जेहन अवसर देखलनि आओर जेहन वातावरण देखलनि ताहि अनुसारे ई तुरत गीतक प्रणयन कऽ लै छलाह। लेकिन केवल ई नहि कहबाक चाही जे भक्ति गीतमे सएह ई रमल छलाह। स्नेहलताके सबसँ बड़का विशेषता इहो छनि जे ई समसामयिक आ समाज सापेक्ष रचना सेहो करैत रहला। समसामयिक और समाज सापेक्ष रचना जे हिनकर छनि से अत्यन्त मने महत्वपूर्ण एहि दुआरे कहल जाइत अछि जे हिनकर जे जन्म भेल छलनि से परतंत्र भारतमे भेल छलनि और गाँधीजीके चरखा आन्दोलन चलि रहल छलनि। अनेक चरखा गीतके सेहो ओहि प्रणयन केने छलाह। जेना सुनू सुनू भारतवासी बहिना हमार हे, अम्बर चरखा काटि करू खादीके प्रचार हे, गांधी बाबा कहि गेला सबके पुकार हे, जब लग चरखा चलते होइत उपकार हे। तहिना जे छै से समसामयिक जे हिनकर गीत छनि कृषि जे अपना सभक ग्राम्य जीवनक एकटा मुख्य धन्धा अछि ताहि किसान सबके कोनो सरकारी जे छै से सुविधा नहि प्राप्त छै, जखन कि आन आन वर्गके लोक सरकारी सुविधा प्राप्त कऽ पबै छथि। तऽ किसान जखन कि कहक चाही जे भारतवर्षक रीढ़ छथि, लेकिन ओहि रीढ़ परमे सरकारक ध्यान नहि छै। ताहि सम्बन्धमे ई एकटा गीत लिखलनि जे हम किसानके धन्य कहै छी जे जगके बिलमौने छै, किया तऽ अन्न ओहिठामसँ अबै छै। किसानके जे परिश्रम ताहि परिश्रमके आधार परमे हमरा सबके अन्न भेटैए, मुदा ओकरा जे छै से तकरे हाँ हाँ एहि बिहारमे निर्बल दिन बनौने छै। शीत घाममे खेतक कारण तनके खून सुखौने छै, जे सबके सब दिन सुख देलक तकरे हृदय दुखौने छै, हम किसानके धन्य कहै छी जे जगके बिलमौने छै। तहिना मुदा कृषि व्यवस्था जे छै अपना ओहिठाम से कतेक प्रमुख छै अपना सभक आर्थिक तंत्रके लेल, ताहि समयमे ई कहै छथिन। तकरा सम्बन्धमे हिनकर एकटा बड़ा सुन्दर गीत छनि, बाबा आनि दिअ खुरपी कोदारि कि हमहूँ करब खेतिया, जोति कोड़ि कऽ खाद पटायब, ढेला चौकी चौकियायब, बीज पूसासँ लऽ आयब सरकारी हे हमहूँ करब खेतिया। मुदा अपना सभक ओहिठाम सबसँ बड़का दिक्कत छै जे कखनो अतिवृष्टि कखनो अनावृष्टि, आओर तकर कारणे किसानके संत्रस्त रहऽ पड़ै छै। एक बेर जे छै से सुखाड़ परमे ई लिखलनि, सखिहे रूसल निठुर बदरिया अदरा अतिथि पियासल जाय, पागल भेल पवन पुरबैया करैत करोटी उपाय, हाथ समेटि किसान कनै छथि बिया गेल सुखाय, डीजल तेल सेहो भेल दुर्लभ बिजली रहल नुकाय। आओर एहि तरहेँ किसानके जे छै से सुखाड़मे कतेक कष्ट सहऽ पड़ै छै तकर वर्णन केलनि। मुदा दोसर दिस जे छै से कोनो बेर जँ अतिवृष्टि भऽ गेल तऽ अदरा सनकल निठुर बदलिया पानि घर घर गेल समाय, कोशी कमला बागमती चर चाचर देलक डुबाय, करुणा करैत किसानो कानैत फैसलो गेल दहाय। तऽ ई जे विडम्बना छै मिथिला क्षेत्रक, ताहि मिथिला क्षेत्रक विडम्बना पर सेहो ई गीत लिखलनि। तहिना राशन व्यवस्था जखन भेलै तऽ लोक जे छै से अन्नके लेल कोना काहि कटैत रहल तकर सम्बन्धमे कहै छथिन, भऽ गेल परम दिकदारी राशन लए मारामारी, गहूँमक पूरी लए देवता कनै छथि रहरी लए कानै व्यापारी, चाउर चूड़ा भेल केसरके पुड़िया मिलबो नहि करै खेसारी, भऽ गेल परम दिकदारी राशन लए मारामारी। तऽ ई जे छै से समसामयिक रचना छनि हिनकर। तहिना समाज सापेक्ष रचना सेहो ई कयने छै, जेना दहेज प्रथाके उन्मूलन हुए तकरा लेल ई लिखलनि, अगिया लगेबै हम तिलक दहेजबा से रहबै कुमार, नहि करब बियाह हम रहबै कुमार, बेटी लागी बाबूजीके होइए दुर्गतिया, भूख नहि दिन आ निन्न नहि रतिया, हमर विवाह लागी साता विपतिया से रहबै कुमार, अगिया लगेबै हम तिलक दहेजवा से रहबै कुमार। तहिना राजनीति जे छै, राजनीतिमे एक दल आओर दोसर दलके बीच जे उठापटक चलै छै तकरा सम्बन्धमे ई कहै छथि, नैया डगमग डगमग वर्षाके ईर्षाके मझधारमे झगड़ भेल घटवारमे ना, जनगण सागर नित लहराए बढ़ि बढ़ि माटीमे मिल जाए, चन्दा उपरे भागल जाय निज उद्गारमे झगड़ भेल घटवारमे ना। तऽ ई चन्दा चुटकी करब जे एकटा व्यापारके रूपमे से राजनीतिक लोकनिके रहलनि हेँ आओर तकरो परमे ई आक्षेप करै छथिन। तहिना जे छै से स्वागत गान इत्यादि सेहो ई लिखै छलाह हेँ, जेना मोरा कुटियामे अयला भगवान हे राखब कोना कऽ हिनका, सब जलज समाज विकसित भेल आज मोरा जीवनमे कहिया बिहान रे राखब कोना कऽ हिनका, सब साधनसँ हीन दिन मलिन ग्रामीण नहि स्वागतक कोनो सामान रे राखब कोना कऽ हम हिनका। तऽ अतिथिके भगवान मानल जाइ छै ताहि तथ्यके अभिव्यक्त करैत आओर स्वागत गानके ई रचना कयने छथि। एहि तरहेँ देखै छी जे ई अनेक तरहक जेना मूड़न उपनयन आदि संस्कार परक गीत, सरस्वती पूजा विश्वकर्मा पूजासँ सम्बद्ध गीत, फाग चैतावर पराती सांस्कृतिक व्यवहार परक गीत, रात्रि पाठशालासँ सम्बन्धित गीत, बाल शिक्षा परियोजनासँ सम्बन्धित गीत, साक्षरता अभियानसँ सम्बन्धित गीत, एहि तरहेँ से अनेक प्रकारक गीतक प्रणयन ई समसामयिक आओर समाज सापेक्ष हिनकर जे छनि रचना से अबै छनि। आओर भक्ति परक जे हिनकर रचना छनि तकर तऽ कोनो एते नहि छनि, आओर समस्त भक्ति परक गीत स्नेहलताके से समस्त मिथिलामे आओर मिथिलासँ बाहरो सुप्रचलित अछि। आओर मिथिलामे जे भक्ति काव्यक परम्परा अछि ताहि परम्परामे एकटा लता परम्परा सेहो मानल जा सकैए, जकर इतिहास लगभग 100 वर्ष 100-150 वर्ष पुरान अछि। आओर एहिठाम जे छै से मिथिलामे जखन औरंगजेबके शासनके समयमे बहुत संत लोकनि जे छै से अयोध्या इत्यादि जे नगर छोड़बाक लेल बाध्य भेलाह तखन ओसभ ओहिमे सँ एकटा संत एहिठाम अपना सभक मिथिलामे पदार्पण कयलनि आओर क्रमशः जे छै से राम सीताक मठ सभक स्थापना करैत गेलाह। आओर ओहि मठ सभक स्थापना भेलाके बाद ओहिठाम जे छै से उत्सवके रूपमे सीताराम विवाहक जन्म भेल। आओर ओ जे छै से पहिने तऽ हिन्दीमे सभटा कारबार चलैत छल, मुदा परवर्ती कालमे एहिठामक जे संत सब छलाह है, मिथिलाके जे संत सब छलाह है, ओ संत सब से मैथिलीमे सीताराम विवाहक रचना कयलनि, जाहिमे मोदलता आओर स्नेहलता पराकाष्ठा पर छथि। ओना ई लता सम्प्रदायक भऽ गेलै आओर पद्मलता, नेमलता, हेमलता, कदमलता इत्यादि अनेक संत एहि क्रममे से सीताराम विवाहसँ सम्बन्धित रचना करैत अयलाह है। आओर ई सम्प्रदाय अत्यन्त मने सम्पुष्ट अछि, एकर जे रचनावली अछि से अत्यन्त सम्पुष्ट अछि, जाहिसँ मैथिली साहित्यके सेहो समृद्धि भेल है आओर मैथिली साहित्यक भण्डार सम्पुष्ट भेल है। हिनकर जे स्नेहलताके जे गीतावली छनि ताहिमे जे राम आओर सीताके विभिन्न विवाहक विधिसँ प्रचलित जे गीत अछि तकरा जे छै तकरा आधार परमे सीता विवाहके नामके एकटा परम्पराशील नाट्यके पदार्पण मिथिला मध्य भेल। जे कहक चाही जे मिथिलामे जे कीर्तनिया नाटक प्रचलित छल ताहि कीर्तनिया नाटकक परम्परामे या ओकर रिक्तके रूपमे, ओकर जे छै से अवशिष्टके रूपमे, या ओकर कहक चाही जे अगिला जे परवर्ती परम्पराके रूपमे से हमरा सबके ई सीता विवाह संकीर्तन प्राप्त अछि, जे लोकरंजन तऽ करिते अछि, लोक शिक्षणो करैत अछि आओर समस्त मने हमरा सभक जे संस्कार अछि, हमरा सभक जे व्यवहार अछि ताहि व्यवहारके अभिव्यक्त करैत अछि। राम कथा पर आधारित जे हिनकर ई काव्य से रामकथाके प्रचार प्रसारमे सेहो अत्यन्त योगदान देलक अछि आओर निरन्तर जे छै से दैत रहत। मने हिनकर जे छै से व्यवहार परक गीतक से एकटा उदाहरण सुनल जाय। जखन जेना खास कऽ से जखन कन्याके दुरागमनके अवसर अबै छै तऽ समदाउनके गीत गाओल जाइ छै, तकर एकटा टुकड़ी जखन सुनल धिया पड़ल सगुन से सुधि बुधि गेल बिसराय गे माई, दिन नहीं बुझे धिया रातियो न सूझे घर अंगना न सोहाय गे माई, कोन विध बिसरब नहिरा के ममता, कोन विध बिसरब my गे माई, भोज भात बंद करू बजबा से बाजा गाना लागत बोलाय गे माई, लतिका स्नेह बेटी मन न उदास करू जीवन साथी मुस्काय गे माई। आओर ओ जे छै से वस्तुतः जखन कन्याके शगुन भऽ जाइ छै तकर बाद जखन ओकर विवाहक दिन ठीक भऽ जाइ छै तऽ ओकर मोनक जे हलतलबी छै, ओकरा मोनमे जे एकटा मने दुःख, नैहर छोड़बाक दुःख आओर सासुर जयबाक सुख, ई दुनूके बीचमे जे एकटा अन्तर्द्वन्द्वके स्थिति छै से एहि गीतमे स्पष्ट भेल अछि। सीताजीके प्रति हिनकर जे छै से एकटा अलगे आप्तताके भाव छलनि हेँ और सीताजीके प्रति जे शरणागत भक्ति छनि हिनकर से अत्यंत पराकाष्ठा पर छनि। जेना उदाहरणके लेल एकटा गीत सुनल जा सकैए, स्वामिनी सियाजी हे तोहरे चरणमा जीवन मोर, नहीं मोरा धन बल बुद्धि के भरोसा, नहीं हम कर्म के जोर, नहीं हम कयलहुँ धर्म कदापि रहलहुँ सदा के चोर, सब दिन विषय विष अपनेसँ पियल, पापहिमे रहलहुँ विभोर, नहीं हम कयलहुँ ककरो भलाई कुकरम करोड़ करोड़। एकटा स्नेहक दावी सीताजी मिथिला जन्म भेल मोर, अपन चरण पर हमरा लौटाबू कलयुग बीतै अछि घोर। तऽ एहि तरहे देखै छी जे सीताजीके प्रति हिनकर जे आपकता छनि, सीताजीके बहिन मानि कऽ सीताजीके ई जे सखी सम्प्रदायके अनुसार से मने रामचंद्र जी सब मने मिलबाक लेल, चाहे कहक चाही जे सायुज्य मुक्ति प्राप्त करबाक लेल सीताजीके ई लोकनि जे सखी सम्प्रदायक लोक से माध्यम बनौलनि और सीताजीके सेवासँ रामक निकटता प्राप्त करबाक और रामक निकटता प्राप्त कऽ कऽ सायुज्य मुक्ति प्राप्त करबाक या निरन्तर हुनकर भक्तिमे लागल रहबाक जे छै जन्म जन्म जे छै ई सब सायुज्य मुक्ति नहि चाहै छथि, ई सब चाहै छथि जे निरन्तर हम भगवानके सेवामे हुनकर गण बनल रही और हुनकर जे लीला विहार छनि, हुनकर जे लीला छनि ताहिमे हम से एकटा अपनो पात्र बनल रही और ताहिसँ जे छै से हमरा सभक से उद्धार हैत। अहिना जे छै से सीताजीके एकटा पदी लिखने छथिन, एहन पतितके अहीं पति राखब हे महारानी सिया, अहीँके चरणमा के आस, धर्म कर्म हम किछो नहि केलहुँ हे महारानी सिया, सब दिन सोहायल सुख विलास, मिथिला नगरिया बीच हमरो जन्मुआ हे महारानी सिया, एकरे भरोसा अविश्वास, विधि हरिहर सुर नर मुनि किन्नर हे महारानी सिया, एहिठाम मिटौलनि हिय के आस, अहीं पर स्नेहलता आशा लगाओल हे महारानी सिया, दिय सिया पग में निवास। तऽ एहि तरहे देखै छियै जे मिथिलाक जे परम्परा अछि, खास कऽ रामकाव्यक परम्परा, ताहि रामकाव्यक परम्परामे स्नेहलता लता हमरा लोकनि एकटा महान संत और भक्त कवि भऽ गेल छथि और हिनका द्वारा बहुशः रचना कयल गेल अछि, जाहि रचनाके माध्यमसँ मैथिली साहित्य सेहो सम्पुष्ट भेल अछि और मिथिलाक जे भक्ति साहित्य अछि, भारतीय जे भक्ति साहित्य अछि, ताहि भक्ति साहित्यमे स्नेहलता निरन्तर जे छै से एकटा उच्च कोटिके संतके रूपमे, उच्च कोटिके भक्त कविके रूपमे से प्रख्यात रहताह। ई हमरा सभक गौरव छथि और एहि संगे हम वक्तव्य